ये रुकू जाइ छी दिया लागी। हाँ जाइ छी दिया। माय ओ सब निमने होत की। दीदी। हाँ कनिया। लू ना अठीवा फोन कइने। हाँ बैठा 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 लाबा। बाप रे बाप बात तकै छलिया। हेलो my गोर लग छियौ। खुश रह खुश रह। लू दीदी बैठ। हाँ केना केना हो। ई हमर टेंशन केला लै छियै? हम हमेशा ठीक रहै छियै और तोहर आशीर्वाद हमेशा हमर साथ रहैए। हम कथी होतै? खाना खेले आइ गे? अखन धरि खाना नहि खेने तू? बेटा रौ जाहि कामसँ गेल छै मनसँ काम कर। हाँ एगो बात कहिया देखी ना 3-4 दिनासँ हम तऽ टेंशन होइए तोरा जे कोनो बात कहबौ तऽ ई नहि हौ जे ढौआ कौड़ी दऽ। अरे घरमे राशन पानी कुछो नहि है, कथी कहै छै? राशन पानी अच्छा टेंशन नहीं ले, हम एहि हफ्तामे घरे आबि रहल छियौ तऽ सब चीज ठीक भऽ जेतै। अच्छा दोकान वाला के हम कहि देने छियै तोरा जे राशन पानी होत ओतऽ ले लिए, अभी तक पैसा दऽ देबी ना। ए ए होतै होतै कोनो बात नहि, लऽ अबै तो यही है तऽ अपन ढौआ दऽ दिहे। हाँ आ बौआ रौ ओतबे थोड़बे है, असगरे छी आ जाइ छी बाध बन जमे घरके काम बहराके काम कौआ काठी लगैया अङ्गना घर। बियाह दान कहिया करबे? ले फेन शुरू भऽ गेलै। माय तू बात केला नहि बुझै छै, बियाह शादी हम नहि करबौ, जहिया करऽके मन होतै तहिया तोरा कहि देबौ, ठीक है? काकी के मोबाइल ने हम फोन करैत रहिए बुझलही, आ तोरासँ बात करै छियै बढ़िआँ से हे कनि नीक नीक तऽ खाय बौआ देह कनि लालो लाल होती। ले ले नीक से रहिए, हमरा निकलऽ के है। तो कते बात करने चलो ना, लेट हो जाए के। अच्छा चलै छी चलै छी my, passenger सब भी के ले जाए पड़तो। हाँ ठीक है ला ले गोर लग छियौ। ला खुश रह खुश रह। नीक से रहिए, ले हम फोन करबो साँझ में। होते होते ले खा ले भी ले ना। देखियो काटि देलक। हाँ काटि देलकै। देखियो हमरा बेटा के हमरा पर कते माया है। कहै छलैया जे दोकानदार के हम बात केलियै या तो जाकऽ सामान लऽ अइहे, तोरा ढौआ नहि खोजतौ, आ बालू जहिया हम आयब तहिया हम जे है से दोकान के दाम दऽ देबै। तो लऽ आब, जब बेटा कहलक तऽ केला नहि लऽ अयबै? हाँ जइबै लऽ अयबै। होते घर खुले हम जाइ छी। जा बाप रे बा इहो चमचिकनी के जखनी तखनी छम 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 करैत रही, आ हमर कोनो बात जे सुनतै से तऽ साँप सूंघ लेने है, एकरा सूंघै नहि है पचर खस धऽ कऽ। आई कनिया। हाँ। वहाँ के मितिन कहाँ बइयै? ये काकी मितिन? हाँ। ये मितिन के बात करै छी, उ तऽ मुँह पर मितिन मितिन करैत रहैया, पाछा में मारे ढकिया सुपे हमर बुराई करै है। यही हम रही आगे में कहत काकी ये ना आ चपलट की एक नंबर के है उ, सबके जत्ता तत्ता शिकायत करत जत्ता तत्ता वो ना। हमरा दिया कहैत रही कहाँ दून खाए लागे में जूरी है, भागो तो अपने एक नंबर के भीख मांगी है। हमरा कथी कहैयै बलू पैसा नहीं देलक। हाँ। तो एहिमे से बलू 500 रुपया नहीं देलक हमरा मछली खाए लागी। ढौआ देलकै हमरा घर बनबला आ दऽ दी ओकरा मछली खाइला, मुँह में नहीं बाजार खसा देबै ओकरा। से हम कहै छी कैला देतियै, अहाँके देलक तऽ यहाँ खाइब, अपना साइके नहीं कथी कीन काइन दे लागी मछली से खाइब। आये काकी ओकरो घर वाला कमाई तऽ हमरा कहियो दै है फल फूल खा लू लू 100 रुपया, हम ओकरा केहन के दियै? गे पूरा बस भरल है, कतऽ बैठियै? एनी आओ एनी आओ, ए बैसू। सीट दऽ रहल छी हम ना। बड़ लेट भऽ गेलै यौ। कते बजे गाड़ी खुलतै? ओए गुरुजी कखन गाड़ी खुलतै? ओना अहाँके कतऽ जाइके है? पटना। पटना? हाँ। चलू पटने जाती लास्ट गाड़ी। कते देर से गाड़ी रोकने हो? कखनी जैते? 1 घंटा से गुरुजी गाड़ी रोकने, केकरा से केकरा से बात करी। गाड़ी पूरा भरते तब न जैते, टाइम होते तब जैते, कते देर रुकला से नहीं होइ छै। जल्दी जल्दी है, कनी जल्दी करू काम है। अरे अहीं नहीं छी, पूरा पैसेंजर भरल है। ओ क्लास है केना आर पछाड़ी सीट है ओनी रख ना, कोनो काम का आदमी नहीं। 12 से पहले बनाओ ना। माल लोड भऽ रहल छत पर, बुझलियै? बस 10 मिनट आरो। जल्दी कहियो न कर, काम है। हाँ, लेडीज सबके इहे प्रॉब्लम रहे कि कनिका वेट नहि कऽ सकै छै। तऽ कनिका कहाँ, अयला तऽ आधा घंटा भऽ गेल होतै। या की मैडम जी, केकरो से भेटल जाइ छी की? नहि गुरुजी, कनि काम छलैया, ओना लेट भऽ जेतै तऽ हमर मामी सब हमरा डाँटबो करतै। चलू ने। अच्छा। जल्दी प्लीज। चलै छी। मामी डाँटत की कोनो बॉयफ्रेंड? तखन से हम बर्दाश्त करै छी तऽ अहाँके मनमे जब से बजने जाइ छी। चुपचाप गाड़ी चलाउ ने। लड़की शरीफ। मालिक, मालिक। कहली यऽ, रोतका नाच केहन रहै? रोतका नाच रे, रोतका नाच तऽ नाचे रहलै। आ ओहिमे जे पतरकी जे रहलो ना। ओ कथी के? हाँ रे, उ तऽ खाली हमरे पतकै, हमरा जे होइत रहलो ओ। केना केना? वर्णन नहि कर सक रहल छियै। बाप रे बाप, तेहन बात? ओकर नंबर नहि लेलियै। नंबर दऽ देलक? अरे, खाइते पीते एते मोट भऽ गेल छै आ ई जे बुध जे हौ से कते पातर होइते जा रहल हो। अरे, नंबर जे हम मांगतियै मुखिया भके। जा, आब गलती भऽ गेल। आब जेबै तऽ सबसँ पहिले हम ही नंबर ओकरासँ सटिया कऽ सीधा मांगि लेबै। पतरकी जे हौ ना। हाँ। ते कर लिहे। आ राति तऽ 10,000 रुपया अहाँ ओकरे पर सीधे लुटा देलियै। रे, 10,000 बात करे छै? ओकरा लागी तऽ हम 50-50 हजार रुपया खर्च करबै। 50,000? हाँ। बाप रे बाप। सुन, आइ दिन से गलती नहीं होई से कह। एको बेर गलती नहि हेतै। आब जे हेतै नाच कि ने तऽ सहीमे नंबर लऽ कऽ एबै। मालिक, आ कहली 50-50 हजार रुपया जे ओ छौड़ी सब पर जे लुटेबै ऑर्केस्ट्रामे, ओ हमरा सबके दऽ देती गरीब दुखियाके तऽ कुछ। 50,000 के औकात हौ? हैं, खैबे करै छै, पीबे करै छै, हैं, टॉयलेट में के ढौआ अयबे करे हो, आ उ जे घर बनैली ओहू में कमेबे कैले हा। तऽ ओ ढौआ बाबू माय सबके, भाई सबके देले, हमरा कहाँ देली ढौआ घरवाला? ई जे गमछा हौ। हाँ। के करे? अहाँके। आ ई कुर्ता? इहो अहीँके। आरो कथी चाही? आरो कथी लेबे? मालिक, कहलियै इंदिरा आवास एगो हमरो दिया दितियै। बियाह भेलो? नहीं। जकरा बियाह होइ है तेकरा नहीं इंदिरा आवास है? हैं, तोरो भय तो एना कर, बियाह कर ना तऽ इंदिरा आवास दऽ दै छियौ। बियाह करू? हाँ। लेकिन अपने से केना होतै बियाह? बियाह तऽ अहीं सब करा देबै ने। बियाह हम ही करा देबो, धियो पुता हम ही कऽ देबो। अहाँ केना धिया पुता? धिया पुता तऽ हम करबै ने ओकरा। तऽ बियो तूहे खोज, ए एहन खोज जे गांव में किनका हमरो इज्जत होए। मनसा, जब भी अहाँके शहरमे अबै छी ने, 2 घंटाके ब्रेक मिली, हम वही ठाव पर आबि के अपन 2 घंटा स्पेंड करी। सब दिन? सब दिन। अरे, बहुत अच्छा लगै हमरा। अहाँके ई ठाव केहन लागल? ठाम? हाँ? बड नीक। और हम मजाक के लिए। हाँ, तऽ कहू ने, केना बजलियै? बस यूँ ही अहाँसँ मिलैके मन करै छलै, बात करैके मन करै छलै। बात करैके मन? अहाँ अपना बारेमे कुछ बताउ ने। हम अपना बारेमे? हाँ। हम अपना बारेमे कथी बताउ? हमरा लाइफमे तऽ कुछ हबे नहीं है। केना कुछ नहि? हम छी ने। नहि कुछ। अहाँ कुछ खायब? देखै छियै इंद्रधनुष हे। ओ तऽ देखते रहै छी। हाँ, ओहिके देख के जे चीज मनमे रही आस लगेने भगवान से मांगी है, पूरा भऽ गेल। ई मात्रे नहीं। हाँ। कह में आ सुने में मात्रे होई नहीं। अरे, सच्चा दिल से मानबे ना तो सब चीज हो। से बात? हमेशा आदमी के दिल के सुनक चाहिए। ए, तऽ अपना बारेमे किछु कहू ने। हमारे बारे में? हाँ। हमार लाइफ कोरा कागज है, ओहि पर लिखब पोता वाली आइ तक नहीं भेटली। मतलब? मतलब जिंदगी में अकेला छी, घर में एउटा माई है, ये हम, बाद बाकी अभी तक कोनो जीवन साथी ओहन दोस्त नहीं भेटली। तऽ बना लिअ कभी। ओहे तऽ बनाबऽ चाहै छी। तऽ केकरो जीवन साथी बना लू अहाँके। अहाँके लाइफमे कोनो केओ लड़का दोस्त साथी वगैरह वगैरह? हम ओहन फालतू चक्करमे नहि पड़ै छी। हे भगवान, ई केहन टाइपके लड़की है, अपने भेटोला बजेने है आ ये कोनो रिस्पॉन्सो नहीं दै है। कथी करू समझमे नहीं आबे।